Zombie Apocalypse. नमस्कार, हम भुवनेश्वर शाह अपने सबके हार्दिक स्वागत करै छी हमर YouTube channel the creative mind production में। आइ 2080 साल माघ 28 गते रविवार के दिन। उम्मीद करै छी अपने स्वस्थ हेबै, अपने घर परिवार के संपूर्ण सदस्य स्वस्थ एवं सुखी हेबै। ये शुभेच्छा के साथ आइ के वीडियो में हम अगाडि बढ़ै ले चाहब। विगत 1.5-2 हफ्ता से हमरा कनि तबियत खराब भेला के कारण से हल्का रुगा खोकी हरान करने छलै, ओहि कारण से हम वीडियो निरंतर रूप से अपलोड नहीं कर पाबलू, ओहिके लागि क्षमा प्रार्थी छी। और आइ के वीडियो के हम शीर्षक के तरफ अगाडि बढ़ै ले चाहब। आइ के ई वीडियो हमें विशेष करके जे अगिला वीडियो अपने सब देखने हेबै शेयर बाजार के आधारभूत जानकारी, ओकरे भाग 2 के रूप में हम बनेने छी। और एकदम नया बिल्कुल शेयर बाजार में एकदम बेसिक रूप से जानकारी लए के लगानी करे वाला व्यक्ति के लागि, नव आगंतुक व्यक्ति के लागि विशेष करके तैयार पारल गेल छै। सो एकदम बेसिक कंसेप्ट सबके बारे में हम चर्चा परिचर्चा करब। ओहि संग संगे अगाडि कोन हिसाब से बाजार में बढ़बै ओहो के बारे में हम चर्चा करब। लेकिन ओहि से पहिले एकटा छोटका संवैधानिक चेतावनी के रूप में हम अपने कहल चाहब जे हमर वीडियो के एकटा एजुकेशनल रेफरेंस के रूप में मात्र लेबै, शैक्षिक उद्देश्य के साथ, शिक्षा के उद्देश्य के साथ मात्रे हम तैयार करै लए चाहै छी वीडियो। ई हमर नितान्त व्यक्तिगत अनुभव और ज्ञान के आधार में छियै। अगर शेयर बाजार में लगानी करबै तऽ स्व अध्ययन जरूरी छै और अध्ययन के आधार में अहाँ अपना अनुभव से लगानी करैके प्रयास करबै। सो आइ के वीडियो में हम हल्का शीर्षक के तरफ बढ़ै लए चाहब। देखियौ, अपना समाज में सबसे बड़का समस्या कतऽ छै हमरा के पढ़ाई लिखाई के क्षेत्र में या एजुकेशन के सेक्टर में, तऽ फाइनेंशियल लिटरेसी हमें अहाँ एकदमे लैकिंग छै कि हमरा अहाँके स्कूल में भी पढ़ाई होइ छै, घर व्यवहार में भी संस्कार बाकी चीज सीखने सिखेनाइ होइ छै, लेकिन फाइनेंशियल लिटरेसी जकरा कहै छै वित्तीय साक्षरता, एहिके बारेमे हम अहाँ एकदमे कमजोर छी। जाहिके कारण से की होइ छै तऽ लगानी केना करबै, कोन सेक्टरमे करबै, कतेक करबै ने, कोन हिसाबसँ लाइफमे पैसाके मैनेजमेंट करबै, एहि क्षेत्रमे एकदमे हमे अहाँ की छी तऽ वीक छी। की तऽ एहि क्षेत्रके लागि हम एकटा छोटे वीडियो बनायब। कृपया एहि विषयमे इंटरेस्टेड छी तऽ अपने सब गूगल सर्च करबै और अध्ययन करैके प्रयास करबै फाइनेंशियल लिटरेसीके बारेमे। सो जे देशमे अहाँके विकसित देश सब छै, यानी कि जे देश सब एकदम विकास गतिमे अगाडि बढ़ि गेलै या एकदम विकसित एडवांस भए चुकल छै, ओहि कंट्री सबमे की छै अहाँके एजुकेशनल प्रोग्रामेमे ई फाइनेंशियल लिटरेसीके बारेमे पढ़ाइ होइ छै। अहाँके छोटे क्लास जेना शेयर बाजार की छियै, कोन हिसाबसँ लगानी करबै, बैंक की छियै, ओहिमे कोन हिसाबसँ पैसा डिपोजिट करबै, कोन हिसाबसँ लगानी करबै, या कोनो बिजनेस कथी छियै, कोन हिसाबसँ लगानी करबै, इंश्योरेंस कथी छै, तऽ यानी कि ई सेक्टर सब लगानी छै कि बचत कथी छियै, ओहिके बाद मतलब अपन पैसा जे खर्च छियै हिसाब, ओहिके बाद घरायसी खर्च कथी छियै, व्यक्तिगत खर्च कोन हिसाबसँ निकालबै, पॉकेट खर्च कोन हिसाबसँ निकालबै, पैसाके कोन हिसाबसँ मैनेजमेंट करबै, कि ई सब फाइनेंशियल लिटरेसी अन्तर्गत आबै छै। हमरा अहाँके देशमे की छै, लोग मास्टर्स डिग्री करि लेलकै, हायर एजुकेशन गेन करि लेलकै, लेकिन फाइनेंशियल लिटरेसीके मामलामे, वित्तीय साक्षरताके मामला एकदम पिछड़ल छै। जाहिके कारण से की छै, पैसा हाथमे रहै छै लेकिन समस्याके समाधान ओहि हिसाबसँ नहि करि पाबै छै जाहि हिसाबसँ एकटा फाइनेंशियल लिटरेट व्यक्ति करि सकै छै। वित्तीय साक्षरता अन्तर्गत अपने आर्थिक पक्षके उचित व्यवस्थापन करै लए सिखबै। सो एहिके बारेमे हल्का अध्ययन करिके रखनाइ बहुत जरूरी छै। हम नया एपिसोड जब लेके आयब तऽ आर्थिक फाइनेंशियल लिटरेसीके बारेमे हम जरूर लेके अयबै। और जखन फाइनेंशियल लिटरेसी अन्तर्गत गप करबै तखन लगानीके गप आबै छै। लगानीके गप जखन आबै छै, रिस्कके बारेमे आबै छै। तऽ बैचलर्सके एगो किताबमे हम एकटा कोटेशन पढ़ने छलियै, ओहिमे लिखल छलै business is a risk game which everybody can not play. यानी कि व्यापार एकटा एहन क्षेत्र छै जाहिमे रिस्क छै और हर व्यक्ति ओ रिस्क, ओ जोखिमके वहन नहि करि सकै छै। कि तऽ व्यापार वही व्यक्तिके लागै छै जे रिस्क बियर करतै। आ स्टॉक मार्केटमे एकटा बहुत बड़का नाम छै। अपने इंडियन स्टॉक मार्केट निफ्टीके बारेमे सुनने हेबै, या ओतऽ बीएसई छै, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज छै, एनएसई छै, नेशनल स्टॉक एक्सचेंज। ओहिमे एकटा खिलाड़ी रहै हर्षद मेहता, ओकर एगो एकदम फेवरेट डायलॉग छलै कि ओ रिस्क है तो इश्क है। यानी कि जतऽ रिस्क छै ओतऽ इश्क लगाउ। ओतऽ की होइ छै तऽ गेन अहाँके मैक्सिमम भेटैके चांस होत। लेकिन रिस्कके मतलब ई नहि भेलै कि अहाँ आँखि मुनिके अहाँ कोनो भी क्षेत्रमे हाम फालि दियौ आओर इन्वेस्टमेंट करि दियौ। रिस्कके मतलब ई भेलै जे कैलकुलेटेड रिस्क होना चाही। अहाँ ओ रिस्क बियर करि सकै छी कि नहि करि सकै छी, यानी कि ओ रिस्क अहाँ लए सकै छी कि नहि लए सकै छी। ओ रिस्क लेलाके बाद अहाँके काल्हिखिन मानो घाटा लगलै तऽ अहाँके ओ सहन करैके कैपेसिटी होना चाही। अगर सहन नहि करि सकै छी तऽ ओहन रिस्क नहि लेबै, तऽ ओकरा कैलकुलेटेड रिस्क कहलक। तऽ जिन्दगीमे हरेक चीज देखियौ एकटा रिस्क छियै। पढ़ाइ क्षेत्रमे कोइ लगानी करै छै, विद्यार्थी ओकर खर्च करै छै, एकटा रिस्क छियै कि पढ़ि कऽ काल्हि कमेबे करतै या सफल हेतै, एकर कोनो गारंटी नहि छै। लेकिन की छै, कैलकुलेटेड रिस्क छै कि मैक्सिमम की छै प्रॉफिट छै, लॉस की छै एकदम कम छै। कोइ विदेश जाइके लागि कमबैके लागि लगानी करै छै तऽ ओहो की कैलकुलेटेड रिस्क छै। कोइ व्यापारके बारेमे अध्ययन करिके जानकारी लए कऽ ओहिके बारेमे बुझिके ताहिके बाद इन्वेस्ट करै छै, ओहो किछु एकटा कैलकुलेटेड रिस्क छै। सो रिस्क हमेशा कैलकुलेटेड लेबै। आ स्टॉक मार्केटके बारेमे गप करबै तऽ एकदमे जोखिमसँ भरल क्षेत्र छियै। ओतऽ अहाँ आबै छियै तऽ एकटा बात हमेशा याद राखबै, दुनियामे सबसँ बेसी करोड़पति अरबपति उत्पादन करैवला क्षेत्र छियै तऽ स्टॉक मार्केट छियै। तऽ स्टॉक मार्केट ओतऽ आबै छियै, ओहन प्लेटफॉर्म पर अहाँ आबैके प्रयासमे छी जतऽ अहाँके सबसँ बेसी करोड़पति अरबपति आबै छै। अरबपति सब करोड़पति सब ओतऽ अरबो करोड़ो खरबो लगानी करै छै और ओतऽ एकटा बिजनेसके की करै छै तऽ प्ले करल जाइ छै। स्टॉक्स पर कंपनीके ऊपर लगानी करल जाइ छै, ओहिके ऊपर पर प्ले करल जाइ छै। तऽ एहिके बारेमे जखन अहाँ लगानीके विषयमे सोचबै तऽ अध्ययनके लागि समय निकालू, अध्ययन करू, एहि क्षेत्रके बारेमे बुझू। जेना 10-20 हजारके सैलरी खाइके लागि ने 50 हजारके सैलरी खाइके लागि एकटा कोनो काम करैके लागि देखियौ विद्यार्थी की करै छै तऽ 25 वर्ष तक पढ़ाइ पढ़ै छै, ओहिके बाद जाके अहाँके इंटर्नशिप करै छै, ताहिके बाद जाके शुरूमे कुछ महीना जागीर करै छै, तब एकटा प्रोफेशनल वर्कर भए कऽ काम करै छै। कि हम अहाँ ओहि प्लेटफॉर्मके बारेमे गप करै छी जतऽ हजारके लाख, लाखके करोड़, करोड़के अरब बनाबैवला प्लेटफॉर्म। तऽ ओतऽ जब अहाँ एबै तऽ बिना अध्ययनके की करलक लोग, हाम फाइलके आयल और शेयर बाजारमे की करलक, पैसा इन्वेस्ट करलक, इन्वेस्ट करैके तरीका नहि जानलक, लॉस करलक और लोग कहलक एकदम रिस्की क्षेत्र छै, क्षेत्रमे जायल नहि छै। सो अहाँ अगर हजारके लाख, लाखके करोड़ बनेबै तऽ ओहिके लागि अध्ययन करनाइ बहुत जरूरी छै कि पहिले बाजारमे अहाँ आउ, पहिले बाजारके अहाँ अध्ययन करू। भए सकै छै फास्ट लर्नर छी तऽ 2 महीना 4 महीना 6 महीना नहि, मिनिमम अहाँ एवरेजमे एगो बढ़िआँ लगानी करैवला बनबै तऽ एवरेजमे 2 बरसके समय लगभग लगै छै। शुरूमे अहाँ थोड़े थोड़े लगानी करू, ओहिके बाद अहाँ जतेक मार्केट बुझि जेबै ओहि हिसाबसँ अपन लगानी की करबै तऽ हिस्सा अपन मार्केटमे बढ़ाइत जेबै, ओहि हिसाबसँ अहाँ अगाडि बढ़बै। आ जखन शेयर मार्केटके बारेमे गप करै छी, एकरा दियौ शेयर बाजारके देशके आर्थिक मेरुदण्डके रूपमे भी बुझल जाइ छै आ देशके आर्थिक आईनाके रूपमे भी बुझल जाइ छै। कोनो भी अरबपति या खरबपति जेना विनोद चौधरी छै या गोलछा ग्रुप छै या कहू जे विदेशमे कोनो ग्रुप छै या अडवाणी ग्रुप छै या कहियौ जे एकटा मोदी ग्रुप छै या कि तऽ टाटा बिरलाके ग्रुप छै या अन्य कोनो ग्रुप नहि विदेशी लगानीकर्ता सब हेतै, ओ सब अगर कोनो देशमे लगानी करै छै तऽ पहिले ओहि देशके स्टॉक मार्केटके बारेमे ओ सब बुझैके प्रयास करै छै। कथी कि आर्थिक अवस्था ओहि देशके की छै, तऽ स्टॉक मार्केटके अध्ययन करलाके बाद लगभग ओहि सबके एकटा आइडिया भए छै कि एहि क्षेत्रमे लगानी करबै या नहि करबै। कोनो देश अगर प्रगति करि रहल छै तऽ ओकर स्टॉक मार्केट ओ सूचाङ्कके रूपमे ओ ओकरा लै छै। अहाँ एखन देखियौ वर्ल्डके सिनेरियोमे इंडिया बहुत अगाडि बढ़ि रहल छै तऽ ओकर स्टॉक मार्केट भी देखियौ एकदम रॉकेटके तरह ऊपर जा रहल छै। आ दुनियाके हरेक मुलुक हरेक लगानीकर्ता की चाहै छै तऽ इंडियन मार्केटमे लगानी हम करिए कहिके ओ अहाँके करै लए चाहै छै। सो स्टॉक मार्केट एकटा ओहन प्लेटफॉर्म छै जतऽ की छै देशके पैसा घुमिके आबै छै। कि स्टॉक मार्केटके अहाँ बुझियौ जे शरीर अगर देशके शरीर मानबै तऽ स्टॉक मार्केट ओहि देशमे एकटा शरीरके पेटके हिसाबसँ छियै कि अगर हाथके ऊर्जा चाही, मस्तिष्कके ऊर्जा चाही या शरीरके ऊर्जा चाही तऽ हाथमे खाना खेलासँ नहि होइ छै कि खाना पेटमे दै लए पड़ै छै। ओहिनाहिते देशके विकास करैके लागि अगर कोनो कंट्री चाहै छै तऽ ओकरा स्टॉक मार्केटके उचित व्यवस्थापन करनाइ जरूरी छै और ओहिमे लगानीके व्यवस्थित करनाइ जरूरी छै। तऽ ओहिके माध्यमसँ की होइ छै लगानीके देश भीतरमे लाबै छै। आब देश भीतर भेल लगानीके उचित ठाम पर व्यवस्थित तरीकासँ लगानी करी की होइ छै तऽ विकासके मेरुदण्ड खड़ा करल जाइ छै। तऽ अहाँ पैसा बैंकमे राखबै तऽ बैंक की करत, अहाँके इंट्रेस्ट दै छै, लोक ब्याज पर लगाबै छै और कुछ पैसा ओ की करै छै शेयर बाजारमे विभिन्न कंपनीमे लगानी करै छै। सीमेंट कंपनी हेतै या कोनो रॉड फैक्ट्री हेतै, रॉडके कंपनी हेतै या कोनो इंश्योरेंस कंपनी हेतै, कुछो हेतै जाहिमे ओकरा बुझाइ छै जे कंपनी ग्रोथ करतै तऽ ओहिमे की करलक बैंक भी इंश्योरेंस की कहै छै स्टॉक मार्केट इन्वेस्ट करलक। अहाँ इंश्योरेंसके पॉलिसी लै छी, इंश्योरेंसवला पैसा लै छै, अहाँके रिस्क कवर करै छै, ओ सब पैसा की करै छै स्टॉक मार्केटके माध्यमसँ विभिन्न कंपनीके ऊपर ओ सब की करै छै लगानी करै छै। तेनाहिते सरकार लए जे पैसा राजस्व आबै छै ओहो की करै छै तऽ कोनो ने कोनो माध्यमसँ स्टॉकमे इन्वेस्ट करै छै। तऽ मोटा मोटी बुझियौ जे हरेक क्षेत्रके कुछ ने कुछ हिस्सा अहाँके स्टॉक मार्केटमे आबे करै छै। ओहन प्लेटफॉर्मके बारेमे हम अहाँ गप करै छियै। तऽ एतऽ इन्वेस्ट करैसँ पहिले की करबै अहाँ एकटा अध्ययन करबै। आओर अध्ययनके हम एकदम आसान तरीका अपने सबके बतेबै जे अहाँ सब नया व्यक्ति छै ओहि सबके एकरा अहाँके जे कहै छै जे paper trading concept, paper trading कॉन्सेप्टके बारेमे हम अपनेके बतायल चाहब। एहिमे की होइ छै, जेना अहाँ ठीक छै शेयर मार्केटके बारेमे सिखलियै, बुझलियै, जानलियै, आब अहाँ लगानी करै लए चाहै छी लेकिन अहाँके हाथमे पैसा नहि छै। तऽ शुरू शुरूके स्टेजमे की करू, ई हम भी करलियै और नया लगानी करता जे शेयर बाजारमे ओ भी प्रैक्टिस करलक। अहाँ की करू तऽ शेयर कॉपीमे कीनू, की मार्केटके रेट देखियौ। हम मानो कोनो कंपनीके किताब, मानो नेपाल लाइफ इंश्योरेंसके शेयर हम किनै लए चाहै छी 1000 किताब, तऽ मानो 600 के रेट चलै छै, 1000 किताब किनबै तऽ 6 लाख रुपया चाही, तऽ हम कॉपीमे लिख के राखबै कि हम 1000 किताब आइके डेटमे नेपाल लाइफ इंश्योरेंसके किनलियै, ठीक। और हम ओ जे सिखने छियै ओकरा हम प्रैक्टिस करबै, ओकरा हम 1 हफ्ता 1 महीना 1 साल जते राखै लए चाहै छियै ओते समयमे राखि ओकरा हम की करबै, बेचै लए चाहबै। तऽ ओहि दिनमे जहिया हम मानो 1 महीनाके बाद बेचै लए चाहली तऽ ओहि ओतऽ की रेट चलै छै ओहि हम बेचलियै। मानो 700 चलै छै तऽ हम की करलियै, बेचलियै, या 650 चलै छै तऽ हम ओकरा की करलियै, बेचलियै। तऽ अहाँ कॉपीमे देखबै कि जे 50 रुपैआ नाफा भेलै या 100 रुपैआ नाफा भेलै। आ नहि अगर अहाँ खेलै लए नहि जानै छियै तऽ अहाँ किनने हेबै 600मे, लेकिन मार्केटके प्राइस भए जेतै 550 500, तऽ अहाँके की भेलै, तऽ कॉपीमे घाटा लगलै, कॉपीमे नाफा भेलै। तऽ ओ की छै, तऽ शुरूमे अहाँ कॉपीमे लिखके कीनू और बेचबो करै छियै तऽ कॉपीएसँ बेचू, प्रत्यक्ष कैश लगानी नहि करू। आ कॉपीमे ई गेम प्रैक्टिस करैत रहू, प्रैक्टिस करैत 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 जब अहाँ बुझबै जे नहि हम कैपेबल भए गेलियै, कॉपीमे बेसी खरीद बिक्री करलासँ फायदा बेसी आबै छै, 10 चोटी किनलियै तऽ 6 चोटी या 7 चोटी अहाँ अगर फायदा कमेलियै तऽ अहाँ की करू, तऽ शेयर मार्केटमे लगानी कनिए कनिए रकमसँ बढ़ाउ। जेना अहाँके कैपेसिटी 1 लाख छै तऽ अहाँ 10,000 से शुरू करू, 10,000 के लगानी करू, 15,000 20,000 के लगानी करू, अहाँ कॉन्फिडेंस लेवल बढ़ै जायत, अहाँ लगानी करैत जेबै। अगर कॉपीमे अहाँके प्रॉफिट नहि आबि रहल यऽ, बेसी लॉसेस आबि रहल यऽ, 10 दाबि किनै छी ओहिमे 5-7 दाबि अहाँके 7 दाबि 8 दाबि अहाँके लॉसे यऽ, 2-3 दाबि फायदा, तऽ अहाँ बुझियौ अहाँ मैच्योर नहि भेल छी। तऽ अहाँ ओ प्रैक्टिसके लगातार राखबै तऽ एहि हिसाबसँ की करि सकै छियै, सीख सकै छियै। और सीखलाके बाद अपने की करि सकै छियै तऽ लगानी शेयर मार्केटमे बिस्तारे अपन बढ़ा सकै छियै। और याद राखबै जे हम अपनेके कहलहुँ जे शेयर मार्केट सबसँ बेसी करोड़पति उत्पादन करैवला क्षेत्र छै। ई की छै अहाँके, तऽ देशके आर्थिक प्रतिबिम्बके रूपमे भी लेल जाइ छै। अहाँ अगर विश्व बाजारमे देखबै तऽ लोग वही हिसाबसँ लगानी करलक जे कोन देशके आर्थिक अवस्था की छै, शेयर मार्केट देखलक ओहि हिसाबसँ लगानी करलक। अगर अहाँ विकसित राष्ट्रके बारेमे गप करबै, जेना अमेरिकाके बारेमे गप करबै तऽ ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी, कैम्ब्रिज यूनिवर्सिटी जहाँ यूनिवर्सिटीसँ अगर टॉप वर्ल्ड के एकटा बुझियौ ने टॉप रैंकिंगके विद्यार्थी सब निकलै छै तऽ ओकर फर्स्ट चॉइस रहै छै कि वॉल स्ट्रीट। वॉल स्ट्रीट मतलब ओतुका शेयर बाजारके बारेमे। तऽ ओ सब चाहलक जे सबसँ पहिले हम शेयर बाजारमे इन्वेस्ट करियै तऽ ट्रेडर बनियै या इन्वेस्टर बनियै। अगर नहि तऽ दोसर चीज करि सकै छियै। अगर हम ट्रेडिंग सही हिसाबसँ नहि करि सकै छी या इन्वेस्टिंग ओहि हिसाबसँ हम नहि करि सकै, तब ओकर चॉइस रहल जे जॉबमे जाइए या कोनो व्यापारमे इन्वेस्ट करियै। सो एहिके लागि तैयार हो। और स्टॉक मार्केटमे आब एहिसँ पहिले हम अपने सबके जानकारी देने छलहुँ, हल्का ओकरा रिकॉल करै लए चाहै छी, हम हल्का सा याद करै लए चाहै छी। हम अपनेके स्टॉक की छियै ओहिके बारेमे बुझेने छलहुँ, IPO की छियै, सेकेंडरी मार्केट प्राइमरी मार्केट की छियै, TMS मेरो शेयरके बारेमे सम्पूर्ण वीडियो बनेलियै। अगर अहाँ नहि देखने छियै तऽ हमर फर्स्ट पार्ट देखबै, हम लिंक राखि देने छी बेसिक डिस्क्रिप्शनमे, ओहिमे देखबै। आब ओतऽ आबै छै गप जे रियल सेक्टरके कंपनी सब स्टॉक मार्केटमे की लाबै छै। हमे अहाँ शेयर खरीद बिक्री तऽ करै छियै, कंपनीके ने शेयर खरीद बिक्री करै छै, तऽ कंपनी स्टॉक मार्केटमे किया आबै छै, तऽ हम एकर हल्का डिस्क्रिप्शन दै लए चाहब। ई हदपत नहि लोक डिस्क्रिप्शन करत। तऽ देखियौ कोनो एकटा कंपनी एकटा आइडियासँ जन्मै छै, एकटा एंटरप्रेन्योर जे होइ छै उद्योगपति, ओ एकटा आइडिया डेवलप करलक, डेवलप करलाके बाद ओ की करलक तऽ ओहिपर लगानी करलक, एकटा बिजनेस प्लान डेवलप करलक। आ बिजनेस प्लान डेवलप करलाके बाद की होइ छै तऽ कोइ व्यक्तिगत रूपसँ लगानी करिके करलक या कोइ ग्रुप बनाके लगानी करलक, 2-4 गोटा 5 गोटाके रूपमे। तऽ विभिन्न फाउंडर सब मिल की करलक, एकटा कैपिटल पूँजी जमा करलक, मानो 5-5 लाखके देलकै या 10-10 लाखके देलकै, आ 5 गोटा मिललै तऽ 50 लाख पूँजी भेलै। तऽ की करलकै तऽ ओहि योजना हिसाबसँ एकटा व्यापार शुरू करलकै। व्यापार शुरू करलकै, व्यापार बहुत बढ़िआँ होइत गेलै। ओना 3-4 टा तरीका छै व्यापार दर्ता करिके शुरू करैके। तऽ प्राइवेट लिमिटेडमे सबके बनेल, अगर शेयर बाजारमे जाइके छै पछाड़ीमे लिस्टेड करबैके छै अपन कंपनीके तऽ ओकरा प्राइवेट लिमिटेडके रूपमे दर्ता करबेलक। आब ओ की छै, ओ बिजनेस करैत करैत ओ कंपनी अगाडि बढ़ैत गेल, ओ बिजनेसमे अगाडि बढ़ैत गेल तऽ ओकरा की भेल तऽ औरो पूँजीके आवश्यकता पड़ल जे बिजनेस एक्सपांशन करबै, एकर विस्तार करबै। तऽ ओ की करलक तऽ बैंकसँ लोन लेलक, औरो पूँजी कोनो कोनो जुटेलक ओ सब अपना हिसाबसँ। आ हेतै तऽ ओकर एकटा एहन अवस्था आयल जे ओकरा लोन लैके स्थिति नहि रहल या अयोग्य भए गेल कि लोनके लागि, या ओकरा बुझायल जे आब बहुते लोन लेबही काल्हिके दिनमे तऽ ओकर ब्याज भी तिरे पड़तै, ओकर मतलब ब्याज अगर नहि तिरे सकली या बहुत ज्यादा लोन लए लेबही कैपेसिटीसँ बेसी, आ काल्हिके दिन ओहि हिसाबसँ अगर परफॉर्मेंस नहि भेलै तऽ की हेतै, तऽ ई आर्थिक सङ्कटमे अपन संस्था पड़ि सकै छै। तऽ ओहिसँ बचैके लागि ओसभ की करलक तऽ शेयर बाजारमे गेल, शेयर बाजार अपन कम्पनीके लिस्टेड करलक। लिस्टेड करैके अर्थ छै तऽ ओ की करलक तऽ IPO जारी करलक कि जनरल पब्लिक से पैसा उठाबै छै। कथीके माध्यमसँ तऽ शेयर बाजारके माध्यमसँ। तऽ मानू ओकरा 50 लाखके कंपनी छलै और 50 लाख की करलकै तऽ ओ 50 लाखके शेयरके IPO जारी करके पब्लिक से पैसा उठेलकै, ओहि बराबरके शेयर पब्लिकके बेचलकै और ओ की करलकै तऽ 50 लाख रुपया थप लए कऽ प्राइवेट लिमिटेडसँ पब्लिक लिमिटेडके कंपनीके बनेलकै और आब ओकर पूँजी 1 करोड़ भेलै। आब ओ की करलकै तऽ बिजनेस एक्सपांशन करै छै। तऽ एहिमे फायदा की छै अहाँके, ओकर लोन नहि तिरे पड़ै छै, मतलब ओ लोन, मतलब ओ लोनके रूपमे नहि भेलै, ओ अहाँके पूँजीके रूपमे भेलै। जे ओ जे व्यक्ति शेयर किनलकै ओकर अहाँके पूँजी एलै अहाँके बाजारमे, तऽ ओकर लोन नहि की कहै छै मतलब इंट्रेस्ट नहि तिरे पड़लै, ब्याज नहि तिरे पड़लै। तऽ काल्हिके दिनमे अगर नाफा होइ छै तऽ ठीक छै, नाफामे हिस्सेदारी देबै, घाटा होइ छै तऽ घाटामे हिस्सेदारी लेतै। ओहि हिसाबसँ कम्पनी की करलै तऽ अपन ग्रोथके लागि कम्पनी पूँजी बाजारमे आयल आ ओतऽसँ पूँजी संकलन करलक और अपन कम्पनीके उद्देश्य हिसाबसँ ओकरा की करलक, खर्च करलक। तऽ एहिमे फायदा दुनू कोइके होइ छै, एकटा होइ छै अहाँके व्यक्तिके भी फायदा, एकटा होइ छै संस्थाके भी फायदा। संस्थाके की भेल, शेयर बाजारमे एलाके बाद ओकरा पूँजी पब्लिकसँ आरामसँ मिल जाइ छै। और दोसर फायदा पब्लिकके की होइ छै, जे छोट छोट अमाउंट 1000, 2000, 4000, 5000, 10000, 1,50,000 करिके ओ अपन की करै छै, कोनो कम्पनीमे, बड़का कम्पनीमे, औद्योगिक क्षेत्रमे की करि सकै, अपन इन्वेस्टमेंट करि सकै छै कि 10,000 से अहाँ तऽ कोनो कम्पनीके संचालन नहि करि सकै, लेकिन ओहि कम्पनीके शेयर कीन कऽ अपने ओहि कम्पनीके इन्वेस्टर जरूर बनि सकै छै। सो विशेष करके इहे खातिर शेयर बाजारमे आबै छै कम्पनी सब। आब हम अपनेके शेयर बाजारमे केना करिके नवागन्तुक व्यक्ति अगाडि बढ़बै ओहिके बारेमे हम हल्का सा अपनेके जानकारी दै लए चाहब। जे शेयर बाजार नेपालके छै, नेपाल स्टॉक एक्सचेंज, एकर बाजारके समय होइ छै, बाजार प्रत्येक रविवार से लेके बिहिवार तलिक खुलल। सार्वजनिक विदामे कार्यालय बन्द भेल या उपत्यका विदा रहल ओहो दिन नेपाल स्टॉक एक्सचेंज बन्द रहै छै। दिनके 11 बजेसँ शुरू होइ छै कारोबार और 3 बजे कारोबार खतम होइ छै। मतलब खरीद बिक्री करैके तऽ दिनके 11 से लए कऽ 3 बजे तक अपने खरीद बिक्री करि सकै छियै। और खरीद बिक्रीमे अहाँके न्यूनतम समय लगत, अहाँके 4-5 मिनट 7 मिनटमे अहाँ खरीद बिक्री करि सकै छी, चाहे गृहिणी हो विद्यार्थी हो अहाँ। लेकिन की करू, सब कुछ हम अहाँके कहलहुँ जे ऑनलाइन बनाके राखू। अहाँके TMS या मेरो शेयर सबै कुछ, तऽ अहाँ TMS मे अपने की करलियै तऽ यूजर नेम देलियै, पासवर्ड देलियै, ओहिमे कैप्चा आबै छै, अपने लॉगिन करलियै। लॉगिन करलाके बाद अहाँके जे शेयर खरीद करैके ओकरा अहाँ पहिलेसँ अध्ययन करिके राखू, ओ शेयर कतेक खरीद करैके अहाँ 2 मिनट 4 मिनटमे अहाँ ओ शेयर खरीद करि सकै छी। जहिया बेचैके एनाहिते 2-4 मिनटमे मार्केटके समयमे, खुलल समयमे अपने बेच सकै छी। आर एहिके लागि अपने की करियौ तऽ 1-2टा वेबसाइट सब भिजिट करियौ। शुरू शुरूमे अहाँके ई वेबसाइट सब हम विस्तृत रूपसँ केना के चलेबै आ टेक्निकली केना करिके मार्केटके रीड करबै एहिके बारेमे भी हम अपनेके सिखेबै, एकदम जीरो लेवल सिखेबै। तऽ शुरू शुरूमे की करियौ जे काम अहाँ करै लए चाहै छियै ओहिके बारेमे सुपरफिशियली कहलक कि मतलब हल्का रूपसँ ओकरा बुझै लए शुरू करि दियौ, कि देखै लए शुरू करि दियौ। जेना अहाँ क्रिकेट खेलै लए चाहै छियै तऽ अहाँ क्रिकेटके देखै लए शुरू करि दियौ, अहाँ पढ़ै लए चाहै छियै तऽ अहाँ इसकुलमे जाइ लए शुरू करि दियौ। ओनाहिते अहाँ अगर शेयर बाजारमे लगानी करै लए चाहबै तऽ अहाँ एटलीस्ट 2टा वेबसाइट हम अहाँके, ओ 2टा वेबसाइट अहाँ की करू, मोबाइलमे जखन फुर्सत मिलै अहाँ विजिट करू वेबसाइट्समे और ओतऽसँ कम जे अहाँ बुझि सकै छी बुझैके प्रयास करू। एकटा अहाँ आधिकारिक वेबसाइट nepalstock.com.np ओकर लिंक हम अहाँके डिस्क्रिप्शनमे राखि देब, ओहि लिंकमे अहाँ क्लिक करके जा सकै छी। अहाँ तक अहाँके स्क्रीन पर देख सकै छी www.nepalstock.com.np कहिके अहाँके आयल छै, ओहिपर अहाँ विजिट करि सकै छी। आ दोसर अहाँके छै तऽ एहि वेबसाइट्समे अहाँ देखबै जे दिन भरिमे कतेक करोड़के कारोबार भेलै, कतेक करोड़ या अरबके दिन भरिमे कारोबार भेलै, कोन कम्पनी कतेक परसेंट शेयरके भाव बढ़लै या कोन कम्पनीके शेयरके भाव गिरलै ने। आ अहाँ अगर शेयर बाजारमे तऽ एहिमे विभिन्न सेक्टर सब होइ छै, जेना इन्स्योरेन्सके सेक्टर होइ छै, नॉन लाइफ इन्स्योरेन्सके सेक्टर होइ छै, फाइनेंसके सेक्टर होइ छै, बैंकिंग सेक्टर होइ छै, ओहिके बाद अहाँके मैन्युफैक्चरके सेक्टर होइ छै, ताहिके बाद अहाँके अदर सेक्टरके छुटियाल गेल छै, डेवलपमेंट बैंक छुटियाल गेल छै, हाइड्रो पावरके सेक्टर छै। तऽ विभिन्न सेक्टर्समे विभिन्न कम्पनी छै, कोन कम्पनीके भाव की भेलै ने, कते घटलै कते बढ़लै, कोन सेक्टर बढ़लै कोन सेक्टर घटलै, या कोन सेक्टरमे तेजी छै भाव अगाडि बढ़ि रहल छै या कोन सेक्टर नीचा गिर रहल छै, ओहिके बारेमे अहाँ एतऽसँ संक्षिप्त विवरण देख सकबै। कुल कारोबार कते रकमके भेलै, कतेक टर्न ओवर भेलै दिनमे, सब एहि वेबसाइटमे अहाँ विजिट करिके देख सकै छियै। दोसर अहाँ एकटा वेबसाइट विजिट करबै nepsealpha.com। nepsealpha.com जाय तऽ ओना तऽ औरो वेबसाइट सब छै, जेना merolagani.com अहाँ विजिट करि सकै छियै, नेपाली पैसा अहाँ विजिट करि सकै छियै, तेनाहिते शेयर हब कहिके छै ओहो अहाँ विजिट करि सकै छियै। आरो छै जेना शेयर संसार विजिट करि सकै छियै, चुकुल.com छै ओहो सब विजिट करि सकै छियै। तऽ एहिपर अहाँके जानकारी बहुत सारा मिलत कि कंपनीके आर्थिक विवरण की छै ओ अहाँ देख सकै छियै। ओतऽ जाके कोन कंपनीके IPO खुललै, कोन कंपनीके IPO बंद भेलै, या कोन कंपनीके दर भाव की रेटसँ चलि रहल छै, या प्राइस खुलै छै कतऽ कतऽ बंद होइ छै, टेक्निकल चार्ट रीड करैके यऽ तऽ इहे वेबसाइट सब पर जेबै। तऽ नेप्से अल्फा हम एहि लए कि अहाँ सबके कहलहुँ कि आरो वेबसाइट सबमे पेमेंट लगै छै लाइव मार्केट देखैके लागि, टेक्निकल चार्टके लागि। एहि वेबसाइटमे की छै, फ्री छै। ओना औरो वेबसाइट सबमे फ्री छै लेकिन ऑफलाइन छै, कि मतलब जखन प्रत्यक्ष 11 से 3 मार्केट चलै तखन लाइव चार्ट अहाँ नहि देख सकै छियै औरमे। आ नेप्से अल्फामे अखन तक फ्री छै, आब कते दिन फ्री रहतै तऽ नहि कहि सकै छी। सो ओहिपर अहाँ जेबै, यूजर नेम बनेबै, जेना फेसबुक पर यूजर नेम पासवर्ड सेट करै छी ओनाहिते ओतऽ एकटा लॉगिन ID बना लेबै। यूजर नेम पासवर्ड देलाके बाद अहाँ की करि सकै छियै, 11 से 3 मे अपन मार्केट देख सकै छियै और मार्केटके बारेमे अध्ययन भी करि सकै छियै। सो ई दुइटा वेबसाइट्स अहाँ विजिट करू। नेक्स्ट वीडियो हम लेके आयब तऽ ओहिमे अहाँके nepalstock.com.np के बारेमे हम गप करब, कतऽ कतऽ की की देखैके छै, ऑन स्क्रीन हम अपनेके शेयर करबै की देखैके छै, कोन हिसाबसँ देखैके छै, कोन सेक्टर छै, केना करिके राइज भए रहल छै या कोना करिके गिर रहल छै। दोसर हम चर्चा करब nepsealpha.com के बारेमे, ओतऽ अहाँ कोन हिसाबसँ अध्ययन करि सकै छी और कोन हिसाबसँ जानकारी कलेक्शन करि सकै छी ओहिके बारेमे चर्चा करब। और टेक्निकल क्लासके लागि छुट्टे एकटा टेक्निकलके लागि छुट्टे एकटा वीडियोके सीरीजे हम बनेबै, जाहिमे एकदम बेसिक से कैंडल स्टिक्स, मतलब IPO के लिस्टिंग तऽ भेलै लेकिन ओ की छै एकटा सर्टेन प्राइसमे खुलै छै ओहिके बाद घट बढ़ै छै। कि जेना 100 रुपैआमे अहाँ IPO किनलियै तऽ 150, 200, 300, 400, 500 कते ओकर प्राइस खुलै छै, ओहि हिसाबसँ की होइ छै तऽ 1000, 2000, 4000 या फेर घटिके 500, 400 पर आबै छै, फेर बढ़ै छै। तऽ ओ केना बढ़ै छै घटै छै ओहिके बारेमे हम टेक्निकलके लागि छुट्टे बनायब। तऽ ई दुइटा साइट्स अपने विजिट करै लेल शुरू करि दियौ। एकर लिंक हम अहाँके राखि देने छी nepalstock.com आ ओहिके बाद जाके nepsealpha.com। और एहि संग संगे स्टॉक मार्केटमे एकटा सबसँ खूबी की छै जे हम अहाँके पैरेबल ऑफ the pipeline के बारेमे गप करने छलहुँ एहिसँ पहिले, जेना बकेट कैरियर आ पाइपलाइन के बारेमे। सो स्टॉक मार्केट एहि खातिर जरूरी छै कि अहाँके आर्थिक स्वतंत्रता प्रदान करत। की तऽ आर्थिक स्वतंत्रता अगर चाहै छियै जे छोट मोट लगानी छै, हमे बहुते बड़का लगान नहि करि सकै छियै, लेकिन की कहै छै वित्तीय रूपमे हमे फ्री होइ लए चाहै छियै, फाइनेंशियली फ्री होइ लए चाहै छियै। चाहे अहाँ जागीरे छियै, व्यवसाय करै छियै, चाहे अन्य कोनो क्षेत्रमे छियै, अहाँ गृहिणी छी, विद्यार्थी छियै, तऽ हरेक लोक छोटा छोटा इन्वेस्टमेंट कनिए कनिए पैसा डालि कऽ 1000, 2000, 5000, 10,000 जे अहाँके बचत होइए, जे ओकरा फिक्स डिपोजिटमे नहि राखै छै, फिक्स डिपोजिट नहि राखिके अहाँ अगर स्टॉक मार्केट ओकरा इन्वेस्ट करिके राखै छियै तऽ एकटा समय एहन या 2 साल, 5 साल, 10 साल अहाँ कोन हिसाबसँ लगानी करै छियै, केहन कंपनीमे, तऽ ओहि हिसाबसँ अहाँ अपना जिन्दगीमे एकटा आर्थिक स्वतंत्रता पाबि जेबै, जे काल्हिके दिनमे अहाँके नहि सोचय पड़त जे पैसा खायके लागि, पियैके लागि या घर बनाबैके लागि या अहाँके गाड़ी चढ़ैके यऽ। तऽ ओ एकटा बेहतरीन प्लेटफॉर्म होइके कारण से हम मैक्सिमम एहिपर फोकस करै छी जे अपने सब इन्वेस्टमेंट करैत राखू, औरो सेक्टरमे काम करू। ई नहि कहै छी जॉब अहाँ छोड़ि दियौ या व्यापार छोड़ि दियौ या अहाँ पढ़ाइ लिखाइ छोड़ि दियौ, अन्य काम छोड़ि दियौ, ई नहि कहै छी, लेकिन इन्वेस्टमेंट की करू तऽ करै लए सीखू शेयर बाजारमे। ई अहाँके एकटा वन ऑफ the best हैबिट्समे से हैत। सो आइके वीडियोमे हम एतबे कहै लए चाहब। नेक्स्ट वीडियोमे हम औरो चीज सब लए के आयब। वीडियो अगर मन पड़ैए तऽ एकरा लाइक करू, शेयर करू, चैनलके सब्सक्राइब करू, कमेंट अपने सब जरूर करबै। हमरा लगभग व्यू में थाह नहि भेटैत रहल जे कोन आदमीके की शंका उपशंका छै, मतलब की नहि बुझलकै, ओहिके बारेमे कमेंट करबै तऽ ओ हमरा मोटिवेशनके एकटा स्रोत बनतै जे लोग एहि हिसाबसँ चाहि रहल छै हमर प्रस्तुति, तऽ ओहि हिसाबसँ हम प्रस्तुति लए के अयबै। अगाड़ी अहाँ कोन टॉपिक्स पर वीडियो देखै लए चाहै छी ओ अपने अगर मेंशन करबै तऽ हम ओहि हिसाबसँ वीडियो लेके अयबै। ताबे तलिके लागि अपन स्वास्थ्यके ख्याल राखब, अपन घर परिवारके सम्पूर्ण व्यक्तिके ख्याल राखैत अगाडि बढबै। आइके ई एपिसोडसँ हम विदा हेलै चाहै छी। नमस्कार, धन्यवाद।